बेटी गे लक्ष्मीनिया, गे हमरा के छोड़ी के चलल जाइ छै, के न करब गे बेटी लक्ष्मीनिया। ये ललमुनिया माय, ये कानते रहबै? बेर बीतल जाय या बिदागरी कऽ दियौ ने दाइ। ये बेटी के बिना हम केना रहब घर में ये? देखै छियै पाहुन के ठोर सुखल जाइ छै बैठल बैठल। माय, माय, समय समय छलै मान, समय भेल जाइ छै, बिदागरी करबै से नहि, कानै खीजै छी तखन से। करबे करबै हम बिदागरी ललमुनिया तऽ करबे माय करबै, लेकिन लक्ष्मीनिया हमरा छोड़ के जा रहल है। आय अरे हमरा घर में हा हा ही ही, मैं ई खेबौ मैं ऊ खेबौ, आ नीक नीक चीज हम बना के दै छली, आ नहि होइ छल तऽ अपने बना लै छली। की करबै माय? आब तऽ दूगो रोटियो पकाबै लए हमरा सोचे पड़े। माय, की करबै? जब बेटी के हाथ धरा देलियै हमरा हाथ में, तब कथी ला भरोसा करब ओहि बेटी पर? आय, कथी ला भरोसा करब? अरे माय, अहाँ तऽ आओर बुझा समझा के कनि बिदागरी करबैतियै अहाँ। आय नमन आ अहें कानबै खींचबै तऽ फेर हम सब कहली की की जे हमरा दाय के कोनो तरह दिक्कत नहि है देबै, बुझलियै? एकलौती हमर संतान है, बुझलहुँ? ओकरा लऽ कऽ हमर दुनिया में आर कोई दूसरा आदमी नहीं है। माय, चिंता नहीं करो। ललमुनिया माय, चिंता नहीं करो। हाँ, दाइ के तैयार कऽ के जल्दी लाबू ने। अरे सब किछु हम ओकरा देबै, कोनो चीज के कमी नहीं होय देबै। तैयार माय है, बजा कऽ लाउ ने। जल्दी करू। दाइ मुहूर्त के टाइम बीतल जाय कर। दाइ गे। अगर मुहूर्त के समय में नहीं बिदागरी करबै तऽ गहन लागि जेतै ना, आ गहन में बेटी बिदागरियो नहीं होय है कर। गेदा गेदा, गे तोरा बिना हम केना रहबौ गे माय? गे लक्ष्मीनिया बेटी, आहा, ये हमरा छोड़ी के चलल जाइ छै, आ मैया तोर के न रहतौ ने गे लक्ष्मीनिया के बाबू बेटी। बाबू, ओ बाबू, केना रहबै ओ बाबू? चुपा, बेटी धन पराया हो बुझले। अब जहिया तक हमर घर के तोरा लिखल छल तहिया तक रहल। आब ओ पति भेलखुन, अब ओकर घर दुआर तू सम्हार। अब ई सब जिम्मेवारी तोरा ऊपर दऽ रहलियौ हन। आइ माय से तोहर परिवार अलग शुरू होत। माय। हाँ नेमा, पूरा बात सिखा दियौ बेटी के, केना रहतै ओतऽ, बसतै केना। हाँ, सबटा बात सिखा दियौ। सास के नीक जकाँ सेवा सत्कार करिहे। हाँ, ससुर सास के मान ससुर दान के। करियन बेटी। हाँ, आ जे पाहुन कहथुन वएह काज करिहे, हिनका से फाजुल नहि चलिहे, बुझलही? ससुरारि लोक जे बड़ा कसेब से बसै है, दूटा बात कहनी सुनि कऽ रहिया ओतै परू, वएह भेलै एक नंबर के स्त्री। हमे नहीं जेबो माय। आ नारी। हम नहीं जेबो, हमरा डर लगैया। देखी कोन बात करै छै। किया डराइ छै बेटी आगे? हट नहि अरे कर। किया डरायब अहाँ? आय नेमा, अहाँके साथ अहाँके स्या रहत तऽ कथी के डर हैत? हे, पाहुन साथे में तऽ डराइ कथी लए 2 छै? किलो का दूध जे है उठाना लगा देबै भैंसी के, एक सेर यहाँ पियाब आ एक सेर हमर बेटी। ए my, ओहि लए नहि चिंता करू। आ हॉर्लिक्स के यौ से डिब्बा पाहुन। खरीद देबै। निमान, बुझलियै? आ हमर बेटी के भिनसरे भिनसरे मार भात खाए के बड़ शौक है। हँ, आ बसिया रोटी सेहो खा लैयै। ओहो कनि दऽ देबै खाए लए। नोकसान नहि होइ देत अन्न पानी। हँ। अरे बुझली? बाबूजी, आब बसिया भात अपने खा हाथ में लैयै। रहते, आब ई जे करते से इएह करते। आँय? घर के चाबी हम इनका हाथ में देबै, तिजोरी के चाबी इनका हाथ में देबै। आब ओहि तिजोरी के राख है आ चाहे बुराबै। आ हे, सप्ताह में कम से कम 2 दिना मुर्गी नहीं तऽ मछली, बुझलियै? हाँ माय। आ नहि तऽ अंडा, अंडा हाँ, बड़ हाँ। पसंद हमरा बेटी के, उह ऑमलेट बराबर खाइत रहै है। एतऽ तऽ खाय ला घिना दै है, ताहि दुआरे हे ई सब देल करबै। ए माय, हमरा कोन चीज के कमी है गन? आय, कोनो चीज के कमी है? ई सब तऽ देखने हेथिन। आय, हमरा तऽ कोठा वाला घर है कन, ओहिमे के रंग बिरंग के सामान सब राखल रहे है कन। खाय में कोनो कमी है हमरा? खाय पिए में कमी भऽ जाइ है आ, ना, नहि, छौड़ी हमर कमजोर भऽ जाइ है। 2 बीघा के खेती हम अपने खुद करै छी। एहि बेर गहूम कऽ देने छियै से लहलहा रहल है गहूम। शीश याहिया माय। भगवान याहिया करे अहाँके शीश। घर भरि जाय। लहला हाथ रहे। हाँ। निमान, आ हमर बेटी के आधा रात उठ के ना चाय पिए के इच्छा करे है, बना के कनि पिला बना देबै। देबै। ए, चल जा। तखनी आँख खुले है ना तखनी चाय बना के पी ले है। ओहि लए नहि चिंता है, ओहि लए हम मना करबै थोड़बे। हाँ, आँय, हाँ। हिनका हाथ में रे जतना से हम ललमुनिया बेटी के पोसाली से, ललमुनिया बेटी के पोसाली से होने मनमा लेने जा। अरे देखी कथी लए कनै छै? आइ बतैया, कथी लए तू कनै छै? आय गे ही मिली, हे मिली हे बेटी लाछा मिनिया, गे बेटी लाछा मिनिया, सोसर के करिया नाम उजागर। माय माय। जवान आ कथी लए काने लगल? ई कथी लए आँखो बिखो कनै छथिन? आय, हमरा से बुझले नहि छल, हम क्या कानै छी। आहि रे बा, रे बाप। अहाँ तऽ खुशी होइ जाउ जे हमरा जे आइ हमरा बहु भेटल। नहि माय, हमर बहु कानै छलै तऽ हमरो छाती कनि कनि नहि, फाटै कनि छल, ताहि दुआरे कनि कनि बिसरि गेल छलियै। निमान, हमर बेटी के ना आधा रात के बड़ चेहाय है, ओहिसे अहाँ डरब नहीं, बुझलियै? आधा राति के चेहाय है? हाँ। सपना देख लै सपना है। देख लै है। माय, तऽ ई कहिया से ई बीमारी आबि गेलै एकरा? बुझियौ, बचपने से है। बचपने से बात है जे पढ़े जाइत रहे ने स्कूल में, हाँ, तऽ रास्ता में एगो कुत्ता काटि लेलकै। अच्छा। ओहि दिन से बुझियौ जे स्कूल नहीं गेलै ई। हे, आ वएह कुत्ता के जे सपना देखैत रहै है हे। जे एहिमे हबक लेलक, ओहिमे हबक लेलक, बुझलियै? ओ से सब बात बाजै। हाँ, एके बेर चेहा के उठि हे, तऽ जाइ। माय, कोनो ओझा बेस से नहि देखेलखिन की? आँय? आब केना हम ओझा बजा में देखा काम दिअ। नहीं करते, आब तऽ बुझलियै? हिनकर संपत्ति भेलनि, अब ई जे एकरा जे झड़बथिन फूकबथिन आ जे इलाज होतै से करबथिन। बाप रे बाप, अहाँ तऽ आओर माय कबाहटि वाला दऽ देलहुँ अहाँ। आँय, कबाहटि वाला बेटी छल तऽ हमरा नहि करबा दैतू विवाह। अब करबा देलियै तऽ आब तऽ राखिए पड़तै कनैतो। लेट हो जाओ, टेम्पू छूटि साँझ जेतै। पड़ि जेतै, चलि जाउ। नमार बोलेरो किया नहि लेलखिन? की आँय, करियै माय, पाइ कनि कम छलै ताहि दुआरे नहि बोलेरो लऽ के एलियै। देखियौ, आँय, चलू, गोर लागै दिया ने। हटू ने, पहिले गोर लागि लै छै मायके। गोर लगाय है ने माय? जा, पाइ रहै तऽ जे खर्चा कऽ देलियै। इएह अपना बेटीमे जे सिंगार पेटारके पाइ नहि छलै, ओहिमे लगा देलियै। तब छोड़ि दियौ, गोरो नहि लागब, चलू ई। दोसरे तेसरे दिन या तऽ लागि ले, बुझली? अखनी पाइ बाबूजी, कौड़ी नहि है हाथ मे। हिनका गोर लागबै तऽ पाइ है ने जेबीमे? जा पाहुन, की कहू, चौक पर गेली आ दू चारि गो बुढ़बा मिल गेल हमर संगी साथी, सब पैसा खर्चा करवा देलक। धुर जाउ, अहाँ सब केहन आदमी छी अहाँ सब? आइ मेहमान के गोर लगाई नहि देतै लोक। ई बात अगला नहि बेर आयब ने तऽ देब। हे, ई बात नहि केकरो कहबै। एक तऽ अरे, ई हमरा बात अहीं जानै छै कि हम जानै छियै ना? आँय? एक तऽ हमरा अपने जेबीमे 1 गो रुपया नहि है से भाड़ो कऽ के हम अपना घर पहुँचू। सोचलहुँ गोर लागब तऽ गोर लगाबैवला भाड़ा कऽ के हम चलि जायब। अब ई सब तऽ देबे नहि करै छथिन। सुनू ने, सड़क पर जायब ने तऽ ई जे है टोपी आ माला उतारि कऽ जे झोरामे धऽ लेब आ हमरो दाइके जे चुनरी आ माला उठा हटा देबै, तब लोक पब्लिक बूझत। ओना नवका नवकी जे कनिया मनियाके बुझतै तऽ अहाँके देख कऽ हँसत आ इंसल्ट उड़ा देत। ताहि दुआरे माला आ ई उतारि देब झोरामे धऽ कऽ माय आ तब टेम्पू धऽ लेब। 10-20 रुपैआ नहि है? बुझियौ, आइ 10 रुपैआ तऽ है। तऽ है तऽ दऽ देथु ना। बुझियौ, कम से कम टेम्पुओ भाड़ा तऽ भऽ जेतै। एतऽ से चट्टी तक, चट्टी तक खाली भऽ जाय। चट्टी पर हमरा अपने जान पहचान बहुते गोरा है कन, ओकरा से मांगि लेबै 20 रुपया, फेर घर पर पहुँच जेबै। नेमहान। अहाँ बाबूजी। आ रास्ता में हमर बेटी कुछ खाय ला मांगते ना तऽ खिला देबै। कपार खियैयै जे भर से हम गछलू हिनका सबके, ओहि भर से कहाँ 10 भेल? रुपया दाय के दऽ दऽ। कुछ खरीद के जे है तो भिनसर का खइहा चाय संगे, पापा बिस्कुट लऽ ली है। कहलिए तू हाँ चल ने हमरा साथे, हम असगरे नहीं जेबो ससुराल। आ ई घर बन के के देखतौ जे हमरा कहै छै चले ले? अहाँके माय कथी लए जेतै? आँय, अखन हमर बाबुओ ने गाँव में है, से माय जेतै तऽ कनी बाबू से मिलती ते। आँय नहि मान जाउ, लेट होइ है, चल चल चल। जो बेटी। अरे हिली बाबूजी मोटा लाउ ना। मिली लियो संग के सहेलिया से, संग के सहेलिया आई झूलल मुनिया बेटी जाय। चल। चलू। नहीं कान की। आब कथी लए कानै छी? आँय, चलू आब। जाओ जाओ, टेम्पू धऽ लेब आ ओरिया कऽ हमरा जे बेटीके पकड़ने रहब, नहि तऽ ई बेचारी ओंघा जाइ है गाड़ीमे। हाँ। हाँ।